हाँ। ए, चल बैठो पहिले, बात करऽ के है। हमरा काम है कनी, अबै छी। नहीं, हमरा बात करऽ के है। बात करऽ के हो? हम्म। कोन एहन बात करऽ के हो तोरा? आबऽ ना। बैठो एक बार। की बात करऽ के हो? हम काम करऽ चाहै छी। कोन काम? कोन काम खोजबै ने, कोनो काम। काम खोजबो? हम्म। तऽ खोजऽ ने। ओहिना केना खोजिए? एते रौदामे हम पैदल जइए? एतेक टेम्पू चलै छै, एतेक सब कुछ साधन है, तऽ जा ने, खोजऽ ने। ओ टेम्पू तेम्पू पर हमरा ओते नहि जायल होतौ। हमरा मोटरसाइकिल कीन दे। मोटरसाइकिल? हम्म। हमर साइकिल है दूगो, एगो नयका वाला तू लऽ ला, पुरना हम चलायब। हे, साइकिल ताइकिल हमरा बुते नहि होतो, मोटरसाइकिल कीन दे। तऽ ढौआ कहाँ है से तोरा हम मोटरसाइकिल कीन दियो? ढौआ केला नहीं? ढौआ जतऽ से ततऽ से लाबऽ आ कीन दे। आ कमा कऽ लैला से सब की केलहो जे हमरा से मंगै छा? आ मायके पायल बना देली से नहि देखल? पायल बना देलहो, पायले में एते कमा कऽ लेलहो से सब चलि गेलै। आ पुतोहके गहना नहि बना देलियो? हे भगवान, उ सब कोन जरूरी छलै बनबऽ के? जरूरी छलैया, हमरा तंग कऽ के धेने छला। तंग तंग कऽ के धैले छलो? हँ। हम्म। तऽ पहिने कमाइ के स्रोत बनाबऽ ने जे दोकान कऽ के खायब। तऽ उहे तऽ स्रोत कहै छियौ कि मोटरसाइकिल जे कीन देबऽ ने तऽ तुरंत जेबै, कोनो गार्डो चपरासीके जे नौकरी करबै, मोटरसाइकिल से जेबै, लगा देबै आ तुरंत खाड़ भऽ जेबै। उ तऽ बहुते साधन सब है, जा ने उ साधन सबसँ। कहै तऽ छियौ, एगो मोटरसाइकिल देखने छियै, लाबै 1 लाख रुपया। पहिने कमा ला, कुछ पैसा जमा कर ला, किनिया। हमरा कहाँ है पैसा? हम कर्जा लाबऽ लिए ने। जाओ। 1 लाख रुपया कोइ धेने छ? कर्जा लिए जा, कहाँ एमे पैसा? कर्जा लिए पड़तै। हाँ, तऽ कर्जे लऽ के लाबऽ। कर्जा लगे तऽ आनि देबो, आ फेर घर घराड़ी बिका जेतौ तऽ कतऽ रहबा? केना बिका जेतै? कमाबै ने, मोटरसाइकिल से कमाबै, बेसी कमाबै, सधा देबै। अब कते कमाबा से तऽ भगवाने जनतै, लेकिन कहै छा तऽ हम कर्जा ला कऽ हम ला देबो, लेकिन ओकर जिम्मेवारी अपने भोगऽ पड़तौ तोरा। हाँ, लाबऽ। महीने महीने ओकरा किस्ता दिअ पड़तौ, ओकर जे ब्याज है से दिअ पड़तौ। हाँ, तो लाबऽ ने पहिने। अच्छा, 10 दिन रुकि जा कम से कम। 10 दिन नहि रुकबो, 10 दिन हम बैठल नहि रहबै। हमरा कमाइ के कमाइ चाहै छी हम। हमरा आय के आय दा। तऽ जाइ छी हम बैंकमे। आब की करबै, कोनो जमीन धऽ कऽ आ तोरा हम ला दै छियौ, लेकिन ब्याज तीरऽ पड़तौ तोरा महीने महीने। हाँ, जा ना। अच्छा, ठीक है, हम तोरा 1,25,000 देबो, बेसी नहि दै छियौ जे ऋण, फिर ब्याजो लगै छै महीनाके ने। 25,000 बेसी बुढ़बा। ठीक है, लाबा लाबा। अच्छा, रुकि जा, अब 2 दिन तू रुकि जा, तोरा हम देबो। जाइ छी, अभी कनी काम है। हाँ, तऽ जा। 2 दिन रुकि जा। हाँ, देखिए माय, या देखिए, इहे किनलियो। इहे किनला है? हाँ, है निमन? हाँ, बड़ सुंदर है। सेकेंडे हैंड है, टका टक है। कते में देलको है? कत्ते में देलकै से छोड़ ना, 80,000 में। 80,000 में कते ढौआ देने छलियै? 1,25,000 लेने छलहुँ आ 80,000 में तऽ कोन बड़का बात है? आरो पैसा सब की भेलो? आरो पैसा सब बाकी छलै तऽ ओकरा दऽ देली ने दुकान वाला के। कनिया, या मोटरसाइकिल बौआ लऽ कऽ आयल हो, पूजा कऽ दो। ओना मुँह केला लटकाबै छै, मोटरसाइकिल देख के खुशी हो ना। हाँ से तो ठीक हो, अब ल लेला हाँ तो ठीके है, बढ़िया से चलाबह, स्थिर से चलै हा। हाँ, जोर से नहीं चलैए, देखिए आजकल मारे अथी होइ छै, हमरा डर लगैत रहे मोटरसाइकिल देख। एकरा पूजा करियौ। कर दहो कर दहो, हम पानी आनि दै छियौ। पानी से धोइलियै है, धोइले है, धो दे बाबू। बड़ बढ़िया लड़की काम धंधा करते। हाँ बात ठीक है। आप जे है से तुरंत चल जाबे ड्यूटी में, बुझल कि नहीं? हाँ काम कर। मोटरसाइकिल नहीं चलिए तो काम नहीं कर चलिए। आप तो चपरासियों की नौकरी करे जबे तो मोटरसाइकिल पर चढ़ के जबे। हाँ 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 लगा देबे आ सीधे खा रहबे। निमन लागल? हाँ बड़ निमन हबे। अच्छा चलो चलो ना कनका नंगा घूमो छी, सबके देखा देबे। देखी अच्छा हो अल्लाह जा। ठीक है ला जाओ, बात ठीक है, घुमा दो। आप तोरो घुमा देबो हैं? अच्छा पहले वो घुमा दहो कनिया के जा बाबू। हाँ मोटरसाइकिल तो किन लिए। हाँ हाँ मगर में तेल ना है, 200 रुपया लगा। देखियो वा अभिये से बोहनी करियो आ सब दिन नहा दियो। कोन किन्नाइ भेल त एमे तेल भरि के तू अपन चढ़बाब, कमाबा खटाबा वही पैसा से। तो कमाबे खटाबे तब ना भरबे। पहले हमरा ससुराल जाय के है, 200 रुपया लगा तेल डालो। अब सब दिन यहे करतप रहते एकर, एकर शिक्षा नहीं गेलैया, ई पछिल के ढाटी धैनी है। हां लावा 200 रुपया ना हमरा हमरा कहियो सुधरा वाला हम भीख मांगने छी। सब अहाँ ल ले छी त कतौ से अति ढोआ कहै छी लावा ना त मुड़ी पटक लेबो कन दे मोटरसाइकिल पर। देख लियो केना करै हबा। ये मोटरसाइकिल देख के त हमर आत्मा कल्पै हबे, उ भगवान जाने केना हाथ देली ओकरा की ना लागी। अब कहल कि कमाएब खटाएब तब न हम किन देलियै। आप दियत रहियो ओकरा, आप कथी कथी देबे छै, की की करते छै। 200 रुपया लागी जैसे एते भाषण कर, ओते के पायल किन देली उसे। देखै छी अब इहे पायल खाली कथी हमरा किन देली, हम एकर जानै छी ने एकर करतब के नहीं। हैं कहलको नहीं पुर्जा देलको तो बढ़िया से धरी है। हां वही लाई कहलको कि हम दियौ ना ढौआ। अब ढौआ कहां दिए हमरा? उफ हे भगवान। जमा में हो तो जा जा लग के कते मेहनत से हम कमाए, लग के जमा में से। अब यहे काम करते ही अपन सब रुआ नहीं हिट गेल। हां पार्टी के लिए तो केला किन लिए ई त कथी कथी ई करते, इहो रखतै, इहो एक दिन बेच ले। देखो ना तो इहो नहीं रखतै। दियौ ना जब ओकरा जून लागल है। ससुराल जाइ छियै? ससुराल जाइ छै कि तू कोन ससुराल जाइ छै से निकाल। अस्थिर से घुमाबऽ कहीं चिकन से ला दिही कनिया के ला बढ़िया से। तू ये से है? हां तो 200 में भर दो ना पेट्रोल। आ ससुराल में जे धिया पुता सब है ओकरा बिस्कुट कथी से लाबै हैं? अब ना है ढौआ जो हमरा कमाई कतेक होइए से तोरा हम दऽ दियो। एक तो कर्जा ला के हम किन देलियो। दुकान में कथी होतै? चल 100 के तेल धरबी, 100 के बिस्कुट। हाँ जो आ आब कमा जाइए से कहि दै छियौ। नहीं कमेबै तऽ ढौआ नहीं मांगबै। हाँ हमरा से ढौआ नहीं मांगै छै या कहियो। ए बैठ चिकन से ला दे आई फिर से। हां गिरा देबे, कटै कुटै के नहीं दिया। हेलमेटो पहन के नहीं गेला। ए हेलमेट के बात तो छोड़ू ना, अब 200 रुपया डेली मांगते, हम कहाँ से देबै? कतेक हम कमाई छी, कनिका बर के तो दुकान नहीं करने छी। कते दुख देते हे भगवान। ई छौड़ा की करते की नहीं से कोनो ठेकान ना। कहाँ से लाके हम 200 रुपया देबै एकरा सब दिन? अब कथी करब? आब जन मजदूरी करीब ओकरा उ त नहीं करब है। वो एनाहिते घूमल लगतै, कमाती खटाती से नहीं होते, हमरे से 200 रुपया मांगे छी। हे भगवान कथी अब करबै हे भगवान। की सोच बाबू बाप रे बाप, फेर आ गेलै। कहाँ से हम पाइ देबै एकरा? 200 रुपया फेर मांगते। आँय? हेलो? बाबू चा जा, कथी भेल? बड़ बोखार आयल हवे। थरथराइ छै? की भेल? बोखार से देह जरी हवे हमरा। बोखार लागल? हाँ। जान लागे है? हाँ। दुकान नहीं खोलना? आज केना एना में हम दुकान खोलबे? आज 2-3 दिन से दुकान बंद है। 10,000 रुपया के काम छल। यहाँ मरल जाइ छी, तोरा 10,000 के काम हो। बोखार से देह जान जरी। लगे, रुका। बाप रे बाप, फाड़ने जाइ हवे देह हाथ। आँय? सबूर नहीं हवे जा रहे। सफे ना पाए। नहीं। खीर खा लू ना। जा रहे। खीर खा लू ना। खीर। थर थर कपै छी, केना हम खाउ खीर? बोखार से हमरा देह जरी हवे। बुखार लागल है, केना खीर खते? बड्ड मन खराब है, कथी कहै छै? तोरा बाहु 10,000 रुपया। हमरा लग कहाँ से आतै? कथी खरीद रहे छै बिल्टो जका? बिल्टौआ लगन कमाइ छौ। आइ कई दिन से तो दुकाने बंद है, एकटा ढौआ ना है, ओकरा जचाबू ला ढौआ ना है। तू कमा जेबही तऽ नहीं होतौ, कमेबही तब ने घर दुआर चलतौ। सब दिन काम भेटी? खोजला से कथी नहीं भेटै छै? आँय, कतौ कतौ खोजबही से काम है कि नहीं। ओकरा फलनी चिन्नी के कभी छै हो हमरो काम में ला जा तऽ नहीं होतौ। घर के स्थिति देखै छी तो। कमाबै तऽ अखने कमाबै, अखन तऽ हमरा 10,000 रुपया के जरूरी है। अब तोरा 10,000 के जरूरी है, हमरा इलाज लागी ढौआ न हवे, गोटी सुइया लागी पैसा न हवे, डॉक्टर के फीस न हवे। बाप रे बाप। अच्छा, हम ऊपर तऽ कहिए लेबै। देखियौ केना करै है, चमकै हब। चमकतै नहि। कहै छी अहाँके ओहिसँ हटाउ खीर, आ तैयो अहाँ कानलू कानलू। कहै छी कहाँ से हम ओकरा ढौआ देबै? तो हम किया ने गेलियै जे कथी कथी करै छै ई सब? बाप रे बाप, कथी करै छै? देखै नहि छियै अहाँ जे डेली 200 रुपया मंगै छै से? अच्छा लो, खा लो। खा लै छी किनका। हाँ, खा लो। हाँ, अब ठीक है। हाँ। ओकरा भगबऽ के रहल है हमरा। हाँ। हैरान कऽ के धऽ देने हवे से नहीं अहाँके मालूम है? हाँ, अब खा लो। हम खाब की? लाउ ने, पानियो पिए के है। मन तऽ हमरा ठीके छल। हाँ। ओकरा देखै छी ने हाँ, से हमरा बोखार लागि जाइ हवे। तो हमरो मन खराब है, हम कथी करू? जहिये से अलियै तहिये से हमरा बुखार चढ़ल है। अब जहिया ओ आयत ना, हम देखब हमरा सुतल तऽ हमरा नहि बजाब खाय पिए लागी। अच्छा। कहबै कि बाप के मन खराब हो। हाँ हाँ हाँ, अच्छा कहबै। आब एनाहिते सुति सुति रह। हाँ, देखियौ ने, चलि गेलै कि छिते है। हाँ, पानी नहीं हेरा। आ कहीं अथी तऽ फेर हम बहाना बनाबै ने। हाँ। बोखार हाँ। के। हाँ हाँ, पानी हेरा। नहि हेराते, हम धऽ दै छी ने। हाँ। देखियौ, कनि देखियौ। बाप रे बाप। कोइला ना करै छी। चलो, हमरा पाइ दिअ। पाइ ना है हमरा लग। हे, कहै छी पाइ दिअ, 10,000 के हमरा काम है। ना है तऽ कतऽ से दू? नहीं है? नहीं। नहीं है तो चलो, ई गहना लो। नहीं नहीं, हम ई नहीं देब। गहना कहै छी लाव, निकालू। नहीं, हम गहना नहीं देब। कैला? बना के आनि देलियै, एक तऽ कहियो दै नहि छी, कते दिन पानि के देलियै से छीनी छी। नहीं हम देब। ए, तोरा हमरा से डर लगियो कि नहीं लगियो? लगियो कि नहीं लगियो? नहीं, हम नहीं देब। ई गहना कथी ई ई गहना तोर बाप देने हो कि हम बना के देने छियो नहीं हम नहीं देबै चल ना ला नहीं हम देबै ला ला नहीं हम देबै ला, नहीं ला। हम देबै नहीं हम कहै छौ- ना मैं के कानो में के नहीं देबै हम कथी नहीं देबै हम कहै छी ए, कथी भेलै या? फैला ना करै छी तो मारै छी हैं? कथी करके हमर देल छलै हम छीन लिए तोहर देल छलो ओकरा एते गहना देलिया हमर पायल बना तो तू खाली रोज रोज ये झगड़ा करबे आ हमर एते बड़के घर हवा से हम कहाँ कहै छौ रे से जे सुख करै छै नहीं नहीं तू कह जो 10,000 के या चाहे 1 लाख के बना देली है तो ओहि लागि तू कान चिरै छी केकरो पायल मंगै छी मदारी के हाँ ला हमर गहना सब ला हल्ले तू दे हमरा दे घर से कन्या ए चुप दऽ दही सब कुछ आ हमरा घर से तू भागि जो भाग जो हमरा घर में रह नहीं तू हम नहीं लेबे ला दे दहो का सब गहना ला खोला हमर खोल दऽ दहो दही ओकर सब चीज आ एकरा घर में नहीं रह देबे आई हमरा घर से भागि जो आइए भागि जो ले आ चल जो अब ये निकल जो हाँ इहो खोला दे दहो ओकर ओतबे ढोबा के घर दुआर है जब बैठे छी आराम से हाँ नहीं रह दू एकरा भगा दू एकरा भाग हमरा घर से इहन रहते एना के सब कोई के एना करता है लोग की सुन के सोचै कथी छी? कहते हंसते नहीं गौवा समाज एगो रखे एना गर्दन चापै छै ओकरा एना कर दे ओकरा एना बुखार लागल होतै तैयो जाइ छी कर ढौआ दा ढौआ दा कमाइ नहि आबै छौ रे कमाइ मे कथी भऽ गेलौ कमा के खो ना एते बड़के बाजार जो कमोगा देह में घुन लागि गेलै कमो नहीं इहो दै इहो दा दै घाव हम नहि लेबै एकर। घुन लागल है दऽ दहो ला ना दो सब जो आ हमरा घर में नहीं गेलिए टपिए नहीं हमरा दूरा पर से कह दै छियौ जो अब जत्ता जेबे ये चटिए खूब इहे खइहे खूब क जो बाबू आई बहसा दने हाँ ये है बहसा देने हाँ। दादा के की कहै छै हमरा अब जखनी ओते जे मेहनत मांगी कऽ- से दै है चट ओते चट मेहनत निकालि कऽ कमाइ छियै चुप रह आ नहि देबै कहीं गर्दन दाबि दे तब ये वही के डर लगै छै तऽ 200 रुपया ओहिसँ डर से दऽ दै छियै हमरा एहि बेर के दुकान है अभी चलबो नहि करै छै कथी जो तू लए ओकरे देबै? वही से तोरा मन भरि गेल तो ओकरा जो लागे प्रशासन ना है या ना। बड़ी माया मुँह तेज लो तकरा सब करम सब भऽ कह हम कहै छै घर छोड़ के भागि जो ओकरा से, जो। कहीं कान चिरा जेतै तऽ एना कहीं चीर करतै देलकै या? कि आब कथी होतै निंगैट जति तऽ आब नहि आबऽ देबो ना नहि जो तू घर से नहीं, भाग आब एकरा से बात नहीं करिया से कह दै छियो चोराइयो के नहीं कोई एकरा घर में नहीं चपल ना हमहूँ एकर वाली जो होबे चल निकाल चल गेट आउट हो जा ले नहीं बेचबो आब आज दिन से कमेबही कि नहीं ई तऽ बजबे नहीं करै छै कथी बाजू एकरा कहिते कहिते तऽ हम थुथुर भऽ गेल छी कमो खो सब दिन अब कमो बढ़िया सर कम काम है जनकपुर में बहुते से काम ने। है ठीक है एहिके बाद अभी साथी संग सब छोड़ऽ पड़लै गलत साथी संगत सब है शायद जते पैसा लऽ जाइ छी सब जे से उड़ा दै है आ तोरा नहीं रहतो तो कोई एगो रुपया समय पर नहीं देता देतो कोई नहीं देता ताहि लऽ कऽ कमा मेहनत करो अपन आ खा बैठ कऽ घर दुआर हेबे करो मुट्ठी बनबे तऽ आदमी रहबे आ मुट्ठी खोल देबे तऽ को आदमी को आदमी हो भऽ जाइए। जाबे। कोई नहीं चिक्कन कहतौ गोर लगै छी बाबू आब हम नहि एहन काज करबो अहूँ पेन्हलू गहना अहूँके गोर लगै छी आइके बाद हम नहि करबै कथू जय हो भगवान बढ़िया से बुद्धि दहो जे कमा के सत खाई बुद्धि दहो एकरा से कमाते खटाते आ घर वाली आ बच्चा सुन के पालते आ हमरो मातो पिता के पालते नहीं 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 तोरे उम्र के छौड़ा सब कमा के देखै छौ कोठा पर कोठा बनबै छै बढ़िया से कमा ने अब हम कते दिन ठीक है हम जाइ छी काम करऽ जा हाँ, कमाओ कमा। खटाओ आ बढ़िया से घर दुआर चलाओ जय हो भगवान हे, सब चीज धलो सब चीज धला बढ़िया से आ तू पायल धले हाँ आ बेटा सुधरि गेलौ हाँ तले हम नहीं टमाटर पेनबे फटातौ। धरते वो है धला सब चीज धला अपन सब बढ़िया धला से। तू हमहूँ जाइ छी काम काज देख ठीक कनिका कमा कऽ बढ़िया से खाय पड़तै खाय पड़लै आ तहु घर में बढ़िया से कमे कमे खर्चा करिया हाँ राखि जोगा के खाइ छै तब उ धन बढ़ै छै फेक के नहि बढ़ै छै घर फेक नहीं बनबा तऽ कुछो नहीं बनतो हाँ घर के समेट के रखऽ पड़ै छै